कहलियै एगो टाट बनेबै अपनामे से तऽ कतेक काटू कोइ नहि है ककरो मे से जाइ छी दू तीन टा काटि लेबै हँ ओहिमे से जाइ छी काटबै अपनामे तऽ सब दिन काटै छी कहियो काल दोसरोमे काटबै तब ने हेतै बाप रे बाप बड़ी सुलेपगर सिलेपगर बाँस सब छै ई तऽ लाठी बनतै कते नीक लाठी बनतै रुक लाठीके व्यापार करऽ पड़तै बहुत महग भऽ गेल छै लाठी जतऽ ततऽ लाठी चाही नहि मिलैत रहै छै बाजारमे एहन लाठी सब जे देबै तब तऽ भऽ गेलै ने कमालके पहिले एगो काम करऽ जे बीड़ी सुनगाके धऽ दै छियै अपन जे नियम छै से करऽ पड़तै ने तब रक्षा करतै कहै छै कुछो काम करै से पहिले एगो विधि होइ छै इएह विधि करऽ पड़ै छै चूना लगा कऽ हँ जय बाँस देवी माता जय हो जते बाँस काटिह सब बिक्री करा दिह नहि पकड़ाबिह चूना लगा कऽ तोरा चढ़ौना हम चढ़ा देलियह भेलह कि नहि हँ एते धऽ दै छियह हँ एतऽ तोरा आइ हम पहिले शुरुआती कऽ देलियह आ लाठीके बिजनेस नीक चलतै तऽ पौरका एगो तोरा हम खस्सी चढ़ा देबह आइ हम एतहिसँ हम लाठीके बिजनेस शुरू कऽ दै छियै करोड़पति बना देबह तऽ कंकालनीमे जाके पारा चढ़ा देबह अहाँ रुकि जा जल्दी कटो न धारो नहीं है एमे हो कट हो कया बात करे छो हम अपन बाँस कैला काटबे आ कथी ए हमरा सिखबै छ तू तोरा केला हम सिखेबो रो हमर बाँस है तू कहै छ हमर अपन बाँस काटे छियै धू मजाक मजाक नहि कर बौआ हमरा लए मजाक नहि कर तू हमरा ने पढ़वा ना हमर बाँस है ई। तोहर बाँस हो हाँ आ, बुझायो हम नहि चिन्हलियै भुतला गेलियै अपन जाइ छै माय के कहै ले रे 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 बौआ रे माय रे बौआ रे क्या रे रे माय के हल्ला नहि करने गलती भऽ गेलै सुन ना सुन ना तोरे बीट छियौ हाँ ओते बीट छौ तोरे छौ हाँ ई पूरा जते देखा ने बाँस आ चारि हमरे बीघा ई, मे हाँ तोरे बीट हाँ अच्छा तू भाई में एके क्या क्या भाई छी एक भाई एके भाई छी आइ रौ हाँ हाँ आब तऽ हमरा जोगाड़ लगबऽ पड़ सुन न जकरा एते बाँस रहै से यहाँ फटल कपड़ा लगोतै देखो बाबा कथी कहे खिस्सा में कथी धनिक होगा तो फटल कपड़ा पहनेगा गरीब होगा तो नया कपड़ा पहनेगा आरो चटा से बात है जो सुन न से बात कथी नहीं कौन तो देखी है हम बाबा ई कहली से जाने के आयल छी बुझली बात माय के हाँ। नहीं कही अथी माय के नहीं कहबी हाँ तोरा हम पैसा देबो हाँ भन्ने दै छै बाबा हो हमर माय जींस नहि कीन दे कतबो कहै छियै तऽ हाँ हाँ ले कते रुपया 10 रुपया 20 रुपया 50 रुपया एगो मास के दे है दे, रुक देबो रुक ना सुन ना हाँ 50 रुपया की तोरा 500 रुपया देबो हाँ हाय सुन ना हाँ। तोहर मटर कपड़ा नहीं कीन देहु ना नहीं कीन दे तू आब जे चाहबी से किनबी हेतै। केना कहना केना किया आब हम जते भी है ने तू अपन लाठी वाला बांस सब काटि काटि के हम्म। आ हमरा सप्लाई कर नुका के हाँ बुझलिए आ तू अन्नी में सप्लाई कर आ हम विदेश सप्लाई हाँ। करबै बुझलिए पैसा आइ जेतौ दुनू के आधा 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 नहि हम सप्लाई के तोरा हम 4 आना देबो हम अथी 12 आना राखबै तू 12 आना में 4 आना न बिजनेस बढ़तै तब ने फेरो देबौ एबो हे हाँ सुन न हाँ तऽ एना कि हम जाइ छी बुझली बाँस काटि के हमरा एहिठाम दऽ आबिहे हाँ बुझली हेतै। हाँ तऽ काल्हि फेरो हाँ। यहाँ बेर में एते रहिया हाँ। बुझली कि ना औरो तोरा लए कुछो जे खाय पी ला आनि देबौ हेतै मिल गेला गोलिया के तब पैसा राखबै हाँ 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 तू लेबो कहला चारि कट्ठा हमरा आई 6 कट्ठा चुना ले बाबा चुना लाल के चार नाम है बाबा? बीघा बीघा। अरे बाबा, चूना लगा कर नाम है। हमरे नाम है तू। देख वो सुनने अपने छली। आदमी छौ। हाँ, अपने आदमी छियो की कैला ने रहू अपन आदमी हो तो तोरा तऽ आ मिलता दू बोहे टंगारी दै अभी है की। ये तो लेके चली ले, हम काट दियो। हाँ, काट के लेना ले अभी। ले। अब तो तू ने काटबो तो हम काटबो। ले ले, काट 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 बुआ काट है सबटा है सबटा लाठी वाला निकाल है बुझली। हेते हेते। हाँ। अच्छा रे, ठक ठक उठै है त हम कहै के कटै है कथी? ए, केकर बाँस कटै छ तू? हमर ए, अपने तू पास ककरा छै। रखल छी रे? हैं? तू ओइ देखै छी ए, एते बाँस काटि लेलकै, ए सबटा के तोहर छ? बाँस ए काटि लेलकै। दोसर के बस बीट में आबि के हल्ला करै छ। हमर बाँस है। चिन्है छी बौआ? रे तू कंगाल बन ए, हैं? हमर में है। आरो टोटा ए कही। रे, तोरा से ठेक ठेक कटबै हौ। ए ई सबटा बाँस एते दूर के सबटा काटि लेलकै चोरबा बुढ़बा का। हे हे, यहाँ छौड़ा कहलकै हम तोरा काटि काटि दै छियै, तू बेच के हमरा पैसा दिह कहि के। रे केला हो कहलियै रे? बुढ़बा हो, हैं? तू तो हमरा फंसा देलह। तू नहि कहली? ए, ई सबटा बाँस एते दूर के सबटा तोहे कटने से हम पंचायती राखबह तोरा नहीं पर। गे मैं, ए। तू मने तू जींस नहीं किन दे देली ने, तो ई बुढ़बा कह दे तोरा पैसा दै छियो हम। ए, हां, तोरा तो- बाँस काटि देलियो। यहाँ कहने हो है हम बांस बेचे छियै, तू हमरा पैसा हो दिह। बुढ़बा हो, तू ठकहरवा हो बुढ़बा, तू बुढ़बा हो। तोरा के धिया पुता नहीं, काटि यहाँ लेलकै। पर, यहाँ पर पीछे में रख देलह हमरा। हैं? तू ए। तू तऽ सचुना लाल बुढ़वा, तू हम सुनने छियै तू बड़ा चोर छ। अब पूछी ना अपन देखत तऽ दूर अपन बेटा से पूछी ना पहिले। कथी ला नहीं नहीं गेले तू बुढ़बा कथी ला? बोलिए। हाँ। कथी ला? तू नहीं कथी ला? नहीं बुढ़बा कथी ला? बोलिए, हमने करे हैं? दिया ई कहै बुढ़बा। छलौ हमरा हमर मतार पैसा नहि दिहा कहि के। तू तऽ तब ठकहरवा से धिया पुता बुझै है, धिया पुता से ठेक ठेक के बाँस तू सबटा कटा के बेचै छह। ए, पंचायती राखी बुढ़बा के नाम पर चल भाई। रखबे करबो पंचायती। आ तोरा तोरा बान्हि के हम पंचायती हम तोरा की करै छियै? जोड़ा के जो लोक हम वएह कहलको तब ने हम काटलियौ। उ जे कटै से करबह, धिया पुता के अपना बात मन करै से छह। फंसा ला ए, मैं। राखै छै पंचायत, देखै छियौ केना हाँ, राखै नहि छै। राखै। चल निकाल के बाबा, चुआ लाल बुढ़बा चोर है। चल, तू चुआ गेलवा लाल कथी ला बुढ़बा करै चोर है, छिही? पाँच लेबे पाँच। नहि हेल दऽ, नहि दिहे ओहि बुढ़वा के। बुढ़बा